उठलियै जे जोर बकरीके ठोकिया तऽ नहि के नहि ठोकलकै बकरी। ई बकरियो केना केना करै छै आ से सुतल सुतल की खा कऽ आबैया की पी कऽ आबैया। सुतैया तऽ सुतल सुतल 10 बजा दै छै। केकर बकरी नहि चरै छै आ ई जे छै से सुतल सुतल एकरा ओर पाइ लागि जाइ छै आ तैके नहि उठबैत उठबैत रहि जाइ छै, नहि उठै छै। माथा भुका कऽ खा लेलक। कोन उपाय करब? ई राज काज जे नहि करै छै एकरा के कऽ धऽ कऽ देतै खाय लए? हमरा बुते हैत ई माल बकरी नहि सम्हरैया हमरा। हम एते सब भनसा भात सबटा राज काज करऽ पड़ैया। एकरा देखैत रही, आब हमरा एतेक मन जरै छै जे एकरा हम बियाह शादी कऽ दै छियै तब एकरा पता लगतै जे केहन होइ छै। ई देखी तऽ सबहक बकरी जे छै से कखन नहि निकललै, कखन नहि बाहर केलकै। सबटा बकरी आर बान्हल छै, सबहक बकरी चरै बन्धै छै, बान्हलो छै। जकर छै से इहो जे छै से इहो कोरि फुट्टा छौड़ा मूड़ी मचरुआ कऽ उठबैत उठबैत मरि जाइ छियै, नहि के नहि उठै छै। एकरा जे छै से तेते गंजन करबै ने जे एकरा याद भऽ जेतै। ई 12 बजे तक केकर बाल बच्चा सुतल हेतै? आ राति दिन की खैनी खाइ छै, की बीड़ी पियै छै, की गाजा पियै छै, हर समय तऽ भकुआले रहै छै। एकटा काजके नाम नहि लै छै। हमरा करैत करैत हम मरै छी आ ई दुश्मन बच्चा जलम लेलक, एकोटा राज काज नहि करै छै। एबरी हम जेना तेना एकरा जे छै ने ई मूड़ी मचरुआ छौड़ा हमरा पेड़के खा लेलक। आब हमरा बर्दाश्त नहि होइया। आइ जाइ छियै एकरा उठेबै, गत्तर गत्तर फोड़ि देबै। हमरा आब बर्दाश्त नहि यऽ। बाप रे बाप, ई खा लै छै फिरार भऽ जाइ छै। एतऽ कोइ नौकर छै जे खटैत रहतै? आ एतऽ छै कोरि फुट्टा छौड़ा, नहि छै सरधुआ। हमरा आब बर्दाश्त। गै छौड़ी सब गै, बचे लाल के देखलही? यो छौड़ी आर टेढ़े छै। इहो छौड़ी आर के पूछै छै, ओ छौड़ी आर टेढ़े छै, भागिए गेलै। के कहतै? कोन पता छै? कोनो थाहे नहि भेटै छै, कतऽ छै नहि छै। आइ तऽ हम ओकरा जतऽ भेट जेतै नहि खाय लए देबै, नहि पियै लए देबै आ तत मारि मारबै। रे बकलवा कतऽ छै रे? गै कते नींद से सुतल छै। गै माय, गै माय, अरे रे हे, उठ जा, उठ जा। ई कोन नींद छियै एकरा? देखी तऽ। अरे हे, अरे की खाइ छी? भांग गाजा खाइ छी? की खाइ छी? की खाइ छी? की खाइ छी? चल उतारे पड़तै, उतारे पड़तै। ककर नहि माल बकरी चरै छै? आँय, सबहक माल बकरी चरै छै। सब जे छै ओछाइन पर से उतर ना तब नींद टूटि जेतौ। किया एते बजबैत रहै छ? किया एते बजबै छ? आँय, लोग ना दुश्मन। तुरंत लगै छै। भाग। तोरा भोर की भए कहै छियौ? गेलै। आँय, भोर नहि भेलै तऽ ई 10 बजै छै। कखन हम कोन राज काज करबै? कखन चूल्ही फूकबै? आँय, तो हम ही दे आँच बदलि देबौ। तू आँच नहि पजारबै। चल बकरी के ठोकिया जो। कतऽ सबहक बकरी? बकरी चरै छै आ ई नीचे से जे छै से बैठल छै। कहाँ तो बकली के? बकरी तऽ ओ नहि ने छै बान्हल, ओहि कलम मे छै बान्हल। जो बकरी चरेबही तऽ चरैहा, नहि तऽ ठोकि दिए जो ना। 5 गो टका दे ना, बिस्कुट खेबै। कतऽ से 5 गो टाका लाबियै? कमाइ खटाइ के रोगे नहि छै, रोगे नहि छै। आके एकटा मानव बकरी पोसतै से दुश्मन कहाँ के नहि तन का पुता कल बाकल कपार मे सटि गेल। बतियो भात हो देना खाय ला, भूख लगल थे। सुतल छलही तऽ नहि भूख लगल छलौ? आँय? सुतल थले तो भूख नहीं लगल थले, खाय ला देबे तो भूख लग गेलै ना। अखनी दे ना। खाय ले नहि मुँह धोलही, नहि कान धोलही आ सुतल सुतल उठले कहै छी खाय ले दे। बैसिए मुँह मे खाइ छै लोक? धो तोली के के दे दांत मारते गे? हमरा ठोंग आर तऽ निकलि गेल छौ, ठोंग आर तऽ निकलि गेल छौ। कोनो कम दो त मन लगे मुंह कान भात के देबे मन। मुँह कान केने निकल दे तो भात? मुंह तो तू बाबा बतलेबी। दे ना खाय ला, बिना खाय ला दे तबे हम कत देबो त हम सुतै। पहिले जो बकरी के ठोकिया तऽ खाय ले देबो, नहि तऽ नहि देबो। सुतै। जो उठ, तैयो देखी तऽ नहीं तो डर नहि। नहि छौ? माले की गलती लगे मारे। हम बिगाड़ लेलियो गए। कथी बिगाड़ली? तू सुतल छी किया? तोरा डर नहि किया छौ? चल निकल, निकल घर से। सुतै लए एलै हन सुतै। आना तो माले की गलती लगे, हमरा देह में चोट नहीं लगत है। चोट लगतौ तऽ तू अपन काम करै लए छुल छुल करती। तो खाइ ले दे ना हमरा पहले, तबे हम कतो खाइ लए देबौ। पहिले बकरी के जो ठोकिया तब आ तऽ दतमनि कर आ तब जे छै से बुरुश कऽ के तब जाके जे छै से खाइ छै लोक। मुँह भमकैत रहै छौ, बजै छी तऽ महकैत रहै छौ, मुँहमे लाठी कोचि देबौ अखनिये। ओ अथी खाने ले पात पात खाइत लेते तऽ मुंह मुंह पराक खोले। पराक खाइत रहै छी तऽ पराक पराक किया खाइ छी? कपोर कलेजा खा लेतौ, टेंशन पकड़ि लै छै लोक। पात पात खाइत रहै छियै, उ कथी मीट लगत लेते ने वएह खाइत रहै छियै, बड़ नीक लगत रहै खाय में। 5 गो टका देना अखन तऽ लाबै। दुनिया भरि के उ महकैत रहै छै तब ने एकर बजै छै तऽ मुँहो महकै छै। कतऽ तू बकली, कतऽ बकली, कतऽ तू? बकरी छै ओहि कलम मे, जो बकरी के ठोकिया। ला ई दे, दे ना। हाँ ले। बुझाइ तऽ मोलियो देबी ते नहि होइतो गाय, अत लोक मोले तोरा मोलियो को लास्ता नहीं। अरे तऽ ऊपर से अजन एतै तब ने, तब ने मरबै। आ तू कभी अखन मरि जेबै तऽ अखन मरि जेबै कि भगवान के मंजूरी हेतै तब मरबी? अब जते आदमी अपना मन से मरि जात लेते। अपने मन से किया मरि जाओ? मरै छै जे छुतार खा पर रहै छै से मरि जाइ छै। हाँ, मरि दो, मरि दो, बहुत दिले तो मरि दो हमरो ते तऽ नींद हेतै तब अधो रास्ता में सुतल रहै छै तऽ उठा ओ दै छै। हम केना नहि मरि जेबै? हम मरबै तब ने तू 3 बजे तक सुतमे। अखन 12 बजे तक सुतै छँ आ मरि जेबै तब ने 3 बजे तक सुतमे, उबेर भेट जेतौ। एबरिये लगन में तोरा शादी कऽ दै छियौ आ कऽ के आ भीन कऽ देबौ, कमा के के खिएतौ, भीन कऽ देबौ। अपन लोक बेदिएतौ ने तऽ टीक पकड़ि कऽ उखाड़तौ तब बुझी। तोले कमर खोद खोद के खातो। हम देबौ खाइ लए। जब दौलत तो पलतो तो बुझियन दे तो बकली के मने बेच लेबो। बकरी तकरी नहि बेची है। तो गए बकरी थौ तो हमरा नींद हराम कैल दे, तू तो वो दे दी के निकता हमरा गे कोला दी। जो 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 बकरी पहिले ठोक। दे थी ओने बेच ले लो बकली का। बाप रे बाप, माथा के भुका के रख दैया।